अरे बौनै धी पेटलक छी, बौनै धी पेटलक छी, रोटीमे घिउ लगाबै छी, बौनै धी पेटलक छी, रोटीमे घिउ लगाबै छी। अरे अपन रुपया फेकै छी, सुदवला रुपया गिनै छी, अपन रुपया फेकै छी, सुदवला रुपया गिनै छी। देखियौ, पैसा से पैसा कमा रहल छियै। लगानी भीरा भीरानी लगबै छी का? ऐं 10 लगेली आ 15 जे कमेली। सबसे बढ़िया बिजनेस भेलै का, बैठल बैठल घर पर लगानी भिरानी लगाओ आ रुपैआ से रुपैआ कमाओ। देखियौ, 5000 रुपैआ देलियै आ 15,000 रुपैआ भऽ गेलै। तऽ ई जे हमर धंधा भेलै से स्पेशल धंधा भेलै का। हँ, अपन रुपैआ उठा उठा कऽ बुढ़वा पिलथिन आ लगानी भियानी लगबै छी आ रुपैआ से रुपैआ कमा रहली हन, लेकिन बेटा पुतहु के पमोजी में नहीं रहै छी जे हमरा गरम गरम सोहारी आ तरकारी बना कऽ देत। रे रोज मटर पनीर खाइ छियै घरे बना कऽ आ रोटीमे घिउ लगा कऽ, तब ना ठठल छी अखन तक, तब ठठल छियै का। एक नंबर ठंडा है। देन रहिए 5000 रुपया ओहि बेलबटमपुर वाली के, आ 5000 के सीधे 15,000 भऽ गेलै सुदि मिला कऽ। अहिना आब इहो पैसा ककरो दऽ देबै ब्याज पर आ बस इहो रुपया बमियाइत रहतै। तऽ ई भेलै हमर धंधा। ब्याज लेबा हे ये, ब्याज पर रुपया लेब ये, ये दाय माय सब बुझियौ। जकरा दिक्कत होतै तऽ अपने कहतै, अपने कहतै जे हमरा चाही तऽ हमरा चाही। ए लै जाय जाओ, ब्याज पर रुपया लगबै छियै। हाँ हाँ, हौसली खरीदू, कान के झुमका खरीदू, नथिया खरीदू। आइ 3 दिन भेलै आ मनसा फोन नहि करै छै, की जाने गेलियै। महाजन सब एते तगादा करै छै जे की करियै। कोनो हम महाजन उठा के खा पी गेल छियै जे हँ घर बनाबऽ ला लेल रहियै आ ओहिमे बुढ़िया मौगी मरि गेलै, सुख श्राद्धमे लगा देलियै। की करियै, कहुना कहुना करके दिन गुजर करै छियै। ककरो लऽ के बुराबऽ वाला तऽ नहि छियै, दऽ तऽ देबे करबै, लेकिन अखन टेंशन से बुझाइए जेनाकि रातिमे मेघ बरसै छै तऽ ओहिमे पानि भर जाइ छै। नहि रहऽके छै, नहि खाइके छै, की करियै नहि करियै से नहि जानै। आदमीके गरीबी एकटा एहन बीमारी छै जे लगै छै मार के राखि देतै। जाइ छी बर्तन बासन कऽ लै बेटी छी। कोटपुर वाली छियै ये, बेटी कोटपुर वाली। बाप रे बाप। बुझियौ, कोन कोना में यहाँ नुकायल रहै छी का? आँय, अखन तक घर दुआर सब नहीं बनेलियै, नहीं तऽ टूटल फूटल झोपड़ी में रहै छी। ई? देखथुन काका, आब गरीबी छै तऽ की करियै। आ एकटा कमाय वाला आ 7 गो कहै छै जे बाले बच्चे मिलके खाय वाला, कतऽ से होतै? से तऽ जे है दिक्कत पाइ तऽ है। रहितियै तऽ हम हिनके से पाइ नेने रहितियै, से कहथुन ने। लाउ लाउ पाइ लाउ। क्या महीना भऽ गेल, अखन तक अहाँ सुध जे है नहि अहाँ जमा केलियै आ मुड़ि तऽ ठामे पड़ल है, ठामे मुड़ि पड़ल है का। देखथुन रे, एतेक नेने छियै तऽ देबे नहि केलियै, हिनकर हम बुरा लेबनि पाइ, आइ ने काल हम देबे करबै। से बुझलियै? बात नहीं है का। हम लगानी भिराई रुपया लगबै छी तऽ हमर मुड़ि के पैसा ठामे पड़ल रहै है, लेकिन महीने महीने जे सूद देना यहाँ के उचित बनै है ना। ओ तऽ बुझलियै। हम सूदे के पैसा ने कमाइ छियै। मनसा पठेने छलैए 12,000 रुपैआ एडवांस उडवांस लऽ के मालिक से, आ की कहै छी, कहले रहियै 20,000 लिए ला तऽ कहीं हिनको ब्याज वाला दऽ देने रहितियै, लेकिन एकटा जे छै टोल पर के गाम वाली तेते माथ पर चढ़ के तांडव करऽ लगलै जे ओकर की केली 11,500 सुदे मुरे भेलै। बहुते दिन भइयो गेल छलै काका, तऽ दऽ देलियै ओकरे झाड़ि देलियै। है, तऽ हमर पैसा नहि भेलै बहुते दिन? है बुझियौ तऽ आसीने मे लेलियै, आसीन कार्तिक अघन माघ फागुन, आय गड़बड़ा गेलै की? 1 महीना छूटि गेल छी काका, गड़बड़ायल नहि छी। बुझियौ, हिसाबो नहि कहै है। 6 महीना सब हम भेलै। डायरी में लिखने छियै, सब हम डायरी में लिखने 6 छियै। महीना भेलै आ ओकर 7 साल भऽ गेल रहलै। ओ अते अते लम्बा 150 रुपैआ के ओ 11,500 रुपैआ लेलकै हमरा। बुझ। 150 रुपैआ। आँय। तऽ रे, देलियै या कि नहि देलियै आखिर में? अखने बिचला टोला में एक दिन रहिए 5000 रुपया एक आदमी के, बेलबट्टामपुर वाली के, तऽ 5 के सीधे 15 भऽ गेलै। ऊ तऽ सूद बमियाइते रहै छै, उएह ने बढ़िते रहै कहै छै। छी। हमरा तऽ अपने टेंशन समय छै। पर अहाँ दैत जेबै तऽ अहाँके हल्का रहत। टेंशन से नींद नहि पड़ैया। एकटा मर्दबा कमाय वाला कहिया तक ले कर्जा उतारतै से नहि जान। दऽ देबनि काका दऽ देबनि कहली ने कि किछु पाइके उपाय आरो कऽ दितथिन तऽ दुनू एके बेर चलतियै। पहिलका हिनकर छै ने 15,000। हाँ। आ इहो हमरा कम से कम 10,000 रुपया आरो चला देत आ तब कते भेलै 25,000 25,000 के सोझे हिनकर। ओ यानी हम जे है यहाँ बुढ़बा के यहाँ काबिल छी, काबिल छी अहाँ। एकटा रखने छी से देली नहि आ दोबा लिए तैयार छी। हिनका से देनी लेनी करै छी तऽ हिनके नहि कहबै, दोसर ककरो कहबै से कहतू? आँय, मूर के ब्याज हिनका दै छियै तऽ ककरा लग जेबै? तऽ कहली 10,000 आरो चला देत। चुअै छै कनि दूगो चदरा आन के रख लितियै। की करियै? आँय, चूल्हीमे चुअै छै, जहाँ सुतै छी ओतऽ चुअै छै। से तऽ यहाँ हमर कस्टमर छी का, हमरा सिवाय दोसर लग जाय नहि छी का। वएह ने। अच्छा ठीके है। 25,000 के कते 5,000 के महीना भेलै, दऽ देबै, कोनो बात। देखो जै मने पाइ दऽ रहल छी ओहि मने हमरा चाही टाइम पर, बुझली कि एक बेर 600 रुपया नेने रहियै तऽ देलियनि कि नहि 950? आँय, कते कहलियै? 10,000? हाँ 10,000 देथुन ने, दऽ देबै। मनसा कमा कमा पठौतै ओतऽ से, ताहि दुआरे तऽ एतऽ नहि गुजारा होइ छलैए तऽ कहलियै चलि जाउ बाहर। बाहर भेजलियै। धरू दस कोनो हजार बात। 5,000 निकालि लेलियै। हँ, कोनो बात नहि छै। 25,000 भेलनि हिनकर, दऽ देबै। ठीक, महीने महीने जे है मुर वाला सुद वाला पैसा जे है भेज जाके छै हमरा। हम तऽ चाहै छियै एके बेर झाड़े लितियै, लेकिन उएह हमर धंधा भेलै ने। हँ, आ नहि तऽ ई चाहै छथिन तऽ कोनो बात नहि, 6 महीना रखबै। हिनको तऽ किछु फायदा हुअके चाही ने। अरे तऽ फायदे दुआरे लगबै छियै। हाँ। रे मुर हमर ठामे पड़ल रहै लेकिन सुद बमियाइत रहै है। से तऽ ठीके कहलखिन हेँ। कोनो बात नहि, लाल चाय बना दै छियनि, पी लेथिन। लाल चाय नहि पीबै हम, अगबे दूध के चाय पियै छी, अगबे दूध के। ए तऽ हमरा तऽ माल महींस नहि छी जे हम हिनका अगबे दूध के चाय पियबै। खिचड़ी बनेने छी, खेतन? कुछ नहि, कुछ नहि। जाइ छी हम अगला अगला टोला पर तगादा करे के है। ठीक छै, तगादा नहि करिह। एतेक लेलियै से देबे नहि केलियै, हिनकर हम बुरा लेबै से कहथुन। से 600 रुपया नेने रहियनि पहिले पहिले तऽ 950 सुधे मुरे जोड़ के देलियै से कि तऽ नहि अहाँ देलियै? देने रहियै, देने रहियै। हाँ, तब ने 15,000 लेलियै। फेर 10,000 लेलियै ने। जे अहाँ देबै से हम ज्ञान नहि गिल सकै छी का, जे उचित बात है का। आ हमरा सिवा दोसर लग जाय नहि जाय छी नहि का। छी। तऽ हमर अहाँ परमानेंट भेलियै का अहाँ। वएह ने, देखथिन फेर दोबारा बेर की कहै छै, तेबारा बेर जरूरी पर 10,000 फेर चला देलखिन। तब ने दोकान हमर चलि रहलै धड़ाक धड़ाक। ठीक। चलै छी हम। ठीक। सतनाम श्यामो। मोटरी सब एने ओने घुसियाल रहै छै, भूलि जाइ छियै। एहिमे कथी रखल छै देख। ओहि दिन जे गहूँम फटकि कऽ रखलियै पिसबै लए से बोरेमे रहि गेलै। ई छौड़ाके जे कहैत रहै छियै, रे बौआ कनि पिसा कऽ आनि दे, कनि ई काम कऽ दे, कनि ई काम कऽ दे, एगो काम नहि हमर बेटा सुनैत रहै छै। आ दिन भरि खाली टंडेली दैत रहै छै। हाँ हाँ। आँय? हम नौकर छियौ ने, गहूँम लऽ जइयौ, धान लऽ जइयौ, कुटा के ला दियौ। हम जे कहै छियौ तू हमर काम करै छी? रे कथी आँय? तोहर काम करियौ से? हम तोरा कते दिन से कहै छियौ कि मोबाइल हमर खराब भऽ गेल, मोबाइल फूटि गेल, एकटा मोबाइल खरीद दे, तऽ कहाँ मोबाइल खरीदै छी? बाप रे बाप रे बाप रे बाप, हमरा नहि मोन होइया आबै घरमे रहैके एको मिनट, बुझली? मोन होइया कतौ चलि जेती तोरा। अरे चलि जो ने। चल जो ओना ने। तऽ तोरा से हमरा कथी के सुख हो? चलि जो जतऽ मन होइ ततऽ। जेहने बुढ़बा तेहने बुढ़िया, दुनू तऽ एके रंग छी कन। रे हम कतऽ से रुपैआ दियौ? हम गार्जियन छियै से कहत? आँय, हम गार्जियन छियै रे? तऽ के है गार्जियन? बाप छै ने, कहबी जे बाप तू हमरा के पाइ लाबऽ, हम बाप मोबाइल बाप के लेब। कहै छै तऽ तोहर नाम कहै, तू तोरा कहै छै तऽ ओकर नाम कहै छी। उ सारा धुआ टुनकी वाला हमर नाम किया कहै छौ रे? हमरे दै छै कमा के सारा धुआ रखै ले, एगो नोन हाथ तू दी ले। अपने सोची तऽ 2 गो ने 4 गो एगो बेटा हो कोन? आँय, केकरा लए करै छी, केकरा लए ओरिया के रखै छी अरजै छी कन? हमरे लए ने। तऽ जब हमरा कोनो चीज के सुख शौक होइए कि हम ई लाबू ला, तऽ किया नहि दै छी तू पाइ कौड़ी निकालै छी? एगो बात तू कह बेटा, खेती बाड़ी होइ छै तऽ जखन बनिया आबै छै, तौल आबै छै, तऽ ओ बुढ़वा रुपैआ लऽ कऽ गाँड़मे खोसि लै छौ। आँय, माल जालके दोसर दूध दुहै छियै तऽ एहने सन कहियो दोगा दोगी बिक जाइ छै तऽ ओ रुपैआ लऽ कऽ हमरा जे मोन होइ छै से अपना घरमे करै छियै। कहियो 150 मङ्गै छी तऽ तोरा दै छियौ। एते एते रुपैआ जे तू हमरासँ मङ्गबी, हम कतऽसँ दियौ से कह? आँय, तोरा पता छौ ने जे घरके गार्जियन बाप छौ। कतौसँ मोट रकम रुपैआ आबै छै, चाहे कोनो चारि चारि आनाके जोड़ि कऽ सबटा रुपैआ बाप रखै छौ, तऽ ओकरा ने तू कहबी जे बाबू हमरा दे, हम मोबाइल लेम कि हम कपड़ा तऽ लत्ता लेम। कहाँ दै हो, कहाँ कहै हो? तोरा पर फेकैत रहो आ गेलो कतऽ बुढ़बा हो कोन? कहाँ रहतौ तब ने ओकरा कहबौ। हम की जाना गेलियै कतऽ गेली। गेल हतो चाय आर पियै लए चौक पर। चाय पिए ला ओकरा सबसे बेसी चाय के चस्का लागल रही। अगर हमरा मोबाइल नहीं खरीद देबे तऽ घर में देखियो तो तांडव हम मचा देबो। मारि फिर दे। बाद में नहीं तू कभी हमरा मारि दे तू हमे। हाँ। मारि दे। तऽ से नहीं हमरा कहिया बाद में, तब कह देबी। तोरे राम चली बे एलो छुछुआ के, एलो छुछुआ के नगर से। आइए। एहन बात तू करी बाप के कभी कहबे आँय? करब। एहन बात तू कभी का छुछुआ गेलियै हम आँय? कहले पैसा दा 30,000 रुपया मोबाइल लेबे एकटा। पैसा हाँ मुझे सपना देख के उठले हन तू सपना देख के उठले रे ओते बाबा कहाँ से दे कहाँ से आलो पैसा हमरा तोरा पास रुपया नहीं है? बुझा अरे महीने महीने 10 रुपया मिले है का ओहिसँ पहिले हम जे खैनी वाला के खैनी खेने रहै छियै चाय वाला के चाय पीने रहै छियै सतुआ वाला के सतुआ पीने रहै छियै का दवाइ बीरो चलै है उठै है महीना हम सबके दऽ दै छियै पाइ कहाँ बचै रे एने सुनू ने सबके तऽ अहाँ दऽ दै छी हाँ अहाँके चाय पियके अमल यऽ अहाँके खैनी खायके अमल यऽ अहाँके बीड़ी पियके अमल यऽ हँ हाँ। तऽ अहाँ सबके सैलरी उठा कऽ तनख्वाह दऽ अबै छी आ घरमे जे बहू यऽ बेटा यऽ ओकर सैलरी के देतै आँय घरमे तेल सब पैसा चोरा चोरा के रखत होतो गे एकरा तू कनी एतऽ ने बुझ घर मत में तऽ कोटा वाला चारा गहूम हेबे करे ना आय हमे किछो नहि जानै छियै हमरा बेटाके दियौ मोबाइल लऽ पर हमरा एको गो पाइ कौड़ी नहीं है खा त क्रिया शपथ खाता जे नहीं है तोर क्रिया खोइ छौ देखी, तोर देखी, क्रिया देखी, खोइ देखै छौ छी। हमरा फूटल कौड़ी ने हमरा पास में है का आय बुझ हम बेटला क्रिया खेबै हम्म? रे बाबू कोइ माय बाप नहि चाहै छै कि जे हम अपना बाल बच्चाके शपथ खाउ तोरा लगा के शपथ बाबू खा गेलो हमरा बुझाइए सहिएमे जो नहि छै बाबू लग के झूठ बोले ओकरा पर कोनो हमरा भरोसा पाइ नहीं है कतऽ से एतै ई? सुनू ने अरे केकरा ले हम अहाँ कमाइ छी केकरा ले धन सम्पत्ति अरजै छी बाले बच्चा ले ने आँय चारि आना चोराइयो के रखबै हम दुनू प्राणी तऽ बेटे लए ने रखबै बेटे के ना देबै नहि हैत ओ ने बात तऽ अहूँ बुझै छियै सुनू ने तऽ नहि हैत ने तऽ केकरोसँ लैयो दैयो के हमरा बेटाके दियौ मोबाइल लऽ लेतै अपन ओकरो शौक सेहनता पूरा भऽ जेतै रे कर्जा हम कथी लए उठेबै अहीं कहू भैंसी अगर खरीदै छियै तऽ 30,000 रुपैआमे तऽ ओ जे दूध देतै तऽ ओहिमे रुपैयो सधि जेतै का मोबाइलमे कोन दूध होतै या फूल होतै आँय ओहिसँ रुपैआ होतै का मरिया है तऽ लदने जइहे टुनकी बात बुझली ही कपार पर सब चीज बाल बच्चा के हर चीज ला कई हजार कर्जा करे के उठा कऽ मोबाइल खरीदैया का जे मोबाइल से होना नहीं जोना कथी करबै मास रे कथी कथी करबै करबे मोबाइल देखबे फोन करबे और कथी करबे फोन करबै नौकरी हो की आँय तोरा जे मन में आ से कर बुढ़िया हम तोरा समझा दै छौ अगर नहीं खरीद ले मोबाइल तऽ देखियो तोरा घर में की कर दै छौ हम जे एह बाप रे एह ई दोसर के हो सिहंता करैया मोबाइल खरीदै मोबाइल सुनो ने जुआन बाल बच्चा यऽ देखै छियै दिन दुनिया खराब भऽ गेलै एक रत्ती माय बाप किछु कहै छै तऽ बाल बच्चा डूबि जाइ छै धसि जाइ छै फसरी लगा लै छै मरि हरि जाइ छै जग दुनियामे तऽ माँगल चाँगल एगो भगवान हमरा बेटे देलक अगर हमर बेटा किछु कऽ लेतै तऽ हम केकरा धऽ कऽ रहबै हम अहाँके गोर लगै आइ छी। गे हमरा बेटाके तऽ ओ मोबाइल कहतै कीन जे दिअ। प्लेन खरीद हम प्लेन खरीदियै का आँय जे खाए नून रोटी घरमे खेते रहतै तऽ अहाँ नहि कीन देबै कतऽ से कतऽ से हम कोनो नौकरी करै छियै आँय आ कि हम कोनो बिजनेस करै छियै खेती वाला जे रुपैआ रखै छी रे सरद हुआ हेजा वाला मरकी वाला टुनकी वाला से कतऽ के दै छी सब रुपैआ वृद्धा पेंशन अबै छौ सब कतऽ के दै छी आँय रे तऽ उ सब पैसा जे कहिया नहि खतम भऽ गेलै कहिया नहि खतम भेल भैंसी दुहि कर रुपैआ तू ही उठबै छी कि हम उठबै छियौ रे टाटी वाला आँय है तऽ बचै है उ सब आँय? बचै छै बेटी के बियाह के लिए उ सब में से अभी तक कर्जा माथा पर हेबे तोरा ओहिना हेजा आबै छौ मरकी आबै छौ बेटी के बियाह कर छै बेटा के बियाह कर छै घर में तू ठीक ढंग से नून तेल नहि जोड़ै छी ने एगो चिकन कहियो आइ तक सब्जी साग खाय लए कहिया जरि गेल छै कोनो आलू परोड़ लोक खरीद कऽ खाइ छै करैला भिंडी से खेब आँय सारा धुआ कहीं के नहीं तऽ मोर तू ओहिना मर तू ओहिना आँय खाली हमरा से यहाँ क्षमा, क्षमा नहीं कर, क्षमा, क्षमा। पेट में फुटना थोड़े तो फुटना है। कुछ कारण कऽ देबू खो आ रह बुझा जखने अंगना में ढुकै छी कि रुपैआ ला रुपैआ ला उधर से बहू हमरा तंग रही है उधर से बेटा हमरा तंग रही है अपन चलक बुद्धि जे नहीं करब तऽ एकटा रुपैआ के आँखि नहीं देखे देत सब लूटे लूट लूट बटा खा जात का लूट बटा खा जात ताहि दुआरे चलाकी से हम जे लगानी लगबै छी रुपैआ से रुपैआ कमा रहलियै आ यदि ई राज जे बता देबै तऽ साँझे राति ठोटी पर हाथ दऽ कऽ सब छीन लेत रुपैआ बहुओ तेहने है आ बेटो तेहने है का ताहि दुआरे राज हम बता नहीं सकै छियै क्लियर ओनाहिते होते हर खटका सब दिन होइत रहतै मम्मी के पास जाएगा हाँ बेटा सुनू ना हाँ कहली कि 15-20 हजार रुपया चला देतियै कर कर हमरा काज है मोबाइल लैके है बाद में हम दऽ देब 2-4 महीना बाद कमेबे खटेबे तऽ ए मंगला तुम्हारा बुड़बक बनबै छ रे बुड़बक आँय एहिमे बुड़बक बनाबे के कोन बात है कन केना ने तू बुड़बक बनबै छ जकर बाप जे जे कथी के छै सूद पर रुपैआ लगेते से एते कथी के छै हमरा पास पैसा मांगेला ते बुड़बक बनेली ना तुमरा हमर बाबू सुद पर रुपया लगावे है। पूरा हल्ला करै छै पूरा गाँव में जे कथी कहै छै 5 रुपये 10 रुपये अथी सैकड़ा पर रुपैआ अथी कर रहल छै अथी अथी आ तू हमरा पूछै छ। है बता भऽ गेली अहाँ। हमर बाबू तऽ कहे एको गो रुपया बचबे नहि करै है, खैनी वाला के, बीड़ी वाला के, चाय वाला के दै छै रुपैआ। पूरा गाँव में तू ककरो से पूछिए कथी कहै छी, पूरा हल्ला कऽ के ब्याज पर लगबै छै रुपैआ। बाप रे बा, एहिके मतलब बुढ़वा ई झूठ बजै हमरा से। आँय, ओहिके मतलब चाल चलि रहल है। तू चुतिया बनबै छी ने हमरा? है हम किया, हमरा ई सब बात पता रहतै तब ने। तू आँय? विदेश में रहै छी से? अरे हम तऽ गाँव घर में रहै छी, आ बुढ़वा चोरा नुका के कखनी की करै छै, केकरा रुपैआ दै है, केकरा की करे, आ एनाहिते में बुढ़वा मरि जेतै तऽ पता हो नहि चलतै कम केकरा से देने नहि कम देने। पूरा गाँव में कथी कहै छै 20-25 आदमी लग कथी कहै छै तोहर बाप रुपैआ लगेने छौ, लगाने। बुझियौ। आँय, आ ई बात नहि हमरा पता है, नहि हमरा माय के पता है। अच्छा ठीक है, ठीक है, जाओ वहाँ। से तो तू बुझबी आ तोहर बाप बुझतौ, ओहिमे हम की कऽ सकै छी, हम तऽ जाय चलली। अरे तोरी के ई बुढ़वा एक नंबर के चुतर के चलाक निकल है। ई रुपैआ उठा उठा के वृद्धा पेंशन वाला, गाय के दुहा वाला सबटा रुपैआ लऽ लऽ के ई लगानी लगबे है सुद पर, आ हमरा सबके कहे जे एको गो रुपैआ नहि बचै है। रुक बुढ़ा बुढ़ौरा, तोरा देखबै छियौ, रुक तू। आज से हमरा दिता रुपैआ पैसा लऽ कऽ तऽ संतरा कीन कऽ खैती रहए ने, आ काया जरैया इएह खा कऽ संतरा के एहसास कऽ लै छी। की करू, बजर गिरा बुढ़बा मुनसा कहियो ने बहू के गुदानलक हमरा, कहियो ने। एगो हमर बेटा यऽ, इहो नहि बुझाइ छै सरद हुआ जे एगो लऽ दऽ कऽ बेटा यऽ। एखन तऽ राजकुमार जकाँ हमर बेटा ऐश करिते रहए, राजकुमार जकाँ, आ से बाबू हमर एगो नुआ लए, एगो फटा लए, माय। कुछो लए चलते रहए। ये my. हाँ बाबू बोल, खा। खाय तोरा खुट्टाब ने मोह तोड़ तोड़ के। अरे तो कोनो तोरा चिंता फिक्र नहीं हो। ले ना खा। हट, हम नहीं खा। जा। कहलियो हाँ। ई बुढ़वा एक नंबर दिमाग लगेनी हो, पता हो भरि गांव में लगानी लगाबे हो रुपैया, अपना सबके पता चले दे हो। की? हाँ, हम जे रुपया मांगे छी, तू रुपया मांगे छी तऽ नहीं दे हो, हमरा पास एको गो रुपया नहीं है। बीड़ी खैनी वाला के दै छियै, चाय वाला के दै छियै, आ भरि गाम के आदमी हल्ला कऽ कऽ के कहे ब्याज पर रुपया लै जायब, सुद पर रुपया लै जायब, से हल्ला करे कहाँ तू देने घुरे हो सबके। ई सरदुआ बोहक पोता रुपया सुद पर लगबै छै, आ हमरा बेटा लगा कऽ शपथ खा गेल। हमरा माथा पर हाथ दऽ के क्रिया बुझे के मतलब बेटा के तऽ मारि देलकै उ। उ मारि देबे केलकै। उपाय ई के आगे में तुरकी केकरो मारि वाला सको, तोरो मारि सको, हमरो मारि सकै हो। ई हमरा लगा कऽ क्रिया खैते तऽ चलते, लेकिन हमरा बेटा लगा कऽ क्रिया खेलक, एकरा हम ओना छोड़बै। तोरा पता छौ जे कतऽ सुद ब्याज पर लगबै छै? आ नहि गाँवे टोला मोहल्ला में होतो ना, चल ओकरा देखै छी, पता करै छी, खोजै छी। चल चल चल। आ ई ओकरा बुढ़वा के बढ़िया से जे है ना डेन हाथ के तोड़ि देबै, चल ओकरा ना। इलाज करा देबै। हल्ला गुल्ला नहि कर, बुझलिही? हल्ला मिठू ठीक से रही है एते पर। घर में हो कोई अगर नाम हेतो तो ओकर नाम चिन्ह, ओकर फोटो खींच ली है आ बताई है कि अगना घर में ले, घर घर में खुले रहै है। छै चेत। चल, आ ये बुढ़वा के हम देखाबी। देखिए आँय, छौरी के कहलियै ये कपड़ा रख देवे ला, से देखी ने इम्हर रख देने छी, दूरा पर जाके रख दै छी सब कपड़ा। कोनो एकटा काज जे कहबै, एकोटा धिया पुता हमर कारगर नहि भेलै, एकोटा नहि भेलै। कहबै किछो करतै किछो। हँ, पानि लायल रहिती, भातके अधन धऽ देने रहिती, सेहो नहि भेलै। पेटीकोट वाली कनिया आब के चलि अलै? ये पेटीकोट वाली कनिया हम छी। काका की कहलियै बैठू बैठू। बाप रे बाप रे, ई कहथिन ने अधन जाइ छी लाबे। ये हमरा तऽ जे घर में जे बुझियौ महाभारत फसल है। जा, की भेलै? महाभारत फसल है का। उधर से हमरा बेटा जे कन चपबै, उधर से हमर बहू कन चपबै है का, जे पाइ दिया पाइ दिया पाइ दिया पाइ दिया। हमर बेटा कहाँ दू मोबाइल खरीदतै, बुझलियै? हिनका कोन पाइ के कमी छै? भर गाँव तऽ लगानिये लगेने छथि, आँय, ब्याजे पर छिटने छथि। लगानी लगेने छै, लेकिन यही बात जब घर के लोग के पता नहीं है, जब लगानी लगबै छै का, आ जखने पूछै जे पाइ की केलहक, तऽ हम जे आने के फन्ने बता के बात के खत्म कऽ दै छी, गोलमाल कऽ दै। हिनका एतबा पाइ नहि छै जे बेटा के 20,000 30,000 में मोबाइल कीन ताहि देथिन। दुआरे जे हिसाब हमर है से हिसाब अहाँ दऽ दिअ। जा धरखने अखन हम कतऽ से हिसाब हिनका कऽ दियै काका? फेर देखो। आँय, सोचले छियै कि 2-3 महीना के टाइम देथुन, हिनको पाइ के बहुते दिन भऽ गेलै। हाँ। तऽ कहलियै मर्दबा के फोन पर जे एना एना बात छै, ढोलबा काका के बहुते पाइ भऽ गेल छै, 25,000 रुपैआ। हाँ। तऽ कहलकै अच्छा ठीक है, आब तऽ एडवांस लऽ के ओकर एकटा के महाजन के देबे केलियै, हुनको एक बेर आरो 2-3 महीना बाद उठा के क्लियरे कऽ देबै। से बात नहीं चलत, हमरा अखन के पाइ अखनी चाही पूरा सुद मूर सहित। हाँ, तऽ सूद मूर सहित हम अखन कतऽ से देबै हिनका? अहाँके 2000 जे है 15 में कते देने रही अहाँके 2015 में? 2015 में 600 रुपया देलन, जकर हम की कहै छै 950 सूदे मुरे हिनका दऽ देने छियै। तकरा बाद 15,000 रुपया लेली। 2015 में यासिन में देने रही दुर्गा पूजा लगाए रे, तऽ क्लियर भऽ गेल छै। उ ई 18 वाला जोड़थुन ना। हाँ। 18 में हम हिनका से 15,000 रुपया लेने रहियै। ओहिके बाद 18 में यहाँ के 15,000 रुपया हाँ। देने रही, तकर एको गो सूदी यहाँ नहीं देलियै, ठामे यहाँ के पड़ल है उपाय। आ या 25 में हिनका से लेलियै ना हम 10,000। हाँ। आँय, तऽ ओकर सूदे मुरे जोड़थुन आ एकर या जोड़थुन एक महीना के, एक महीना भेलै सबके कहाँ? हिसाब जे है बनल है, बुझलियै? ओ 15,000 आ ई लेलियै 10,000। पाइ ककरो लऽ के कोनो कतौ चलि नहि जतै, आइ नहि तऽ काल्हि ओकरा दिअ पड़तै। हाँ, ताहि लेल वएह तऽ बेफिकर कर- रहथिन। तऽ यहाँ के 2015 के जे है यहाँ के 15,000 रुपया रहे दुर्गा पूजा के लगाए। 600 रुपया, 600 रुपया जे हमरा भौजाई के बच्चा भेल रही, हॉस्पिटल जाइत रही देखे ला तऽ लेने रहियै। ओ 18 में, 18 में कहू, 18 में। 15 में काका, 15 में हम 600 रुपया लेली, जकर 350 रुपया सूद भेल रहै। हाँ। आ 600 रुपया मूर रही तऽ 950 रुपया भेलै ना, तऽ ओ क्लियर कऽ देने रही। तकरा बाद हम 18 में लेली 15,000 रुपया। हाँ, तऽ 2018 में यहाँ लेलियै 15,000 हाँ। रुपया, तकर एको गो सूदी मुड़ी अहाँ नहीं नहि देने देलियै। छी, हाँ। ठामे पड़ल है। ठामे पड़ल। ओहिके बाद 2025 में भादो महीना यहाँ लेलियै, तकर सूदी मुड़ी अहाँके पड़ले है। जे ई तऽ एक महीना या भेलै ना, टोटल हिनकर 5,000 के सूद चलै छै। हाँ। आँय, तऽ कहै छी जे 18 से लेके 25 तक के जोड़ लेथुन आ एक महीना एक्स्ट्रा जोड़ लेथुन। हिनकर पाइ लऽ के नहि हम जाय वाला छी। सब मिला कऽ यहाँ के भऽ गेल 3,70,981 रुपया। 3 लाख? देखही देखही ला ई 3 लाख रुपया लगानी लगन हुए एकरा। तऽ आई मौगी कता से देते? झोपड़ी वाला घर में रहै है, से अपने पंजाब में कमाई है, बारे कता से देते दलबा। रुपया? ई जुअन कट्टा बुढ़ंगरा बुढ़ौरा लकड़ा हमरा- 3-3 लाख रुपया यानी रखने छै, आ तब ई हमरा बेटा लगा के शपथ खा गेल, ई हमरा बेटा के मारि देलक। और रुक बंग पोता, तोरा हम टाटी पर का चढ़ा देब। बुझलियै? ककरो नहि तीन- रखने छियै, सबके दऽ देबै, एक तरफ से सबके दऽ रहल छियै। 3,70,900 जे है 83 रुपया। कहिया देबही 3,00,900 रुपया तू देबही? तू तऽ कहिया? कहै छला कि बौआ हमरा एको गो रुपैआ नहीं है, चाय वाला के दै छियै, केना बीड़ी वाला के, खैनी वाला के, हमरा माथा पर हाथ दऽ के क्रिया खेला। तऽ ई लगानी रुपैआ जे भरि गाँव में तू लगेने छह, हाँ? अरे मुँह की तकै छी? हे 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 है पहिले लगा ने। अरे जय मौगी। मार भी से छी रे पैसा। ओना किया माय चुना सुपारी फुटतै नहीं? भने फुट जाता जो हेदा में चल सुपारी फुटला पान में मिला के खा लेतौ चूना कथा लगा के। वाला तहिने रे हेदा में बाप चल रे जेबो, गुलरिया में बाप। चल जेबो, एहन बाप गुलरिया में कतौ चल नहीं जेबो। देखलियै का, हाँ? जकरा 2 गो ने 4 गो एगो बेटा रहतै तकरा बहाना उ खेतै। तोरा उड़ाबे ला हम दियौ, उड़ाबे ले। हाँ तऽ रुपैआ ला मौगी से, रुपैआ ला। रे जोगा कर रखले तोरे दुआरे। हाँ तऽ रुपैआ ला मौगी से जोगा के हमरा ए, रुपैआ ला। दोसर के हिसाब हमरा लग करऽ आयल छी, हम हम न पाइ करी लेने छियै। खेला आय, तू नहि शांत रह, कर। तू शांत खेला रह। ना, तू देने छी पैसा जे तू बजै छी? आइ लबै नहि आब। आय पैसा ले, ला। लाल बटुआ में दै छियै सिया के। दोसर के पाई के हिसाब नहीं, अहीं के पाई के हाँ, हिसाब कोन के पाइ? लिअ। कोन पाइ? केहन पाइ? टोटल हिसाब भेल तीन लाख अहाँ सत्तर गाम हजार वाली नौ के सौ हिसाब तिरासी। करैलियै। आय अहाँ गाम वाली के हिसाब करैली जे लटपटायल छल, कनिया कनि कऽ दियौ तऽ हिसाब, कनिया कनि कऽ दियौ तऽ हिसाब, अखन हमरा मुड़ी पर रखै छ? बुझियौ हाँ? ये केहना अहाँ छियै ना। सब पैसा यहाँ के देने छियै अहाँ हाँ। कहै छियै यहाँ बा- अच्छा, हमर घर वाला राजमिस्त्री के काज करै छी बहरा में, तऽ हमरा घर पर घर नहीं छी तऽ की हम मनुख नहीं छी? हम भीखे मांगने फिरे छी लोक से? हिनकर पची हम जनै छी कहियो? अरे 3 लाख रुपया ए, 3 लाख रुपया हिनी आँखी देखने छथि? हम सब गरीब छी, नहीं देखने छी? जिंदा नहीं छियै? ई 2018 में रुपया अहाँ लेले 15,000 रुपया, आय फिर 2025 में 10,000 रुपया लेलियै। ए। उ सबके मिला के ना सब पैसा हिसाब भेल। सठियाइए गेलै जेना। हम्म? जे सठियाइए गेल छी से जेना। सब बात नहीं करो, हमरा हिसाब दिया। आ, कथी के हिसाब दियै ने हम? कथी के हिसाब दियै? रे हमर पाई के हिसाब। कोन पाइ? नीक होइ छौ मनसा, तोरा नीक होइ ऐ, छौ। बहु बेटा से चोरा चोरा सुति पाइ की जे- प्रूफ छै जे हम हिनका से पाइ लेने छी, से पहिले पुछियौ। पाइ जे देलहा साइन मोहर करबे छ, सादा पेपर लिखे आ, छ। पाइ लेबे नहि केलियै। रे यहाँ के जे सुदी में पाई देली से वाला। ओ एको रुपया हम नहि जान छी। नहीं जान छै? ना, एको रुपया। अरे पूरा हम कॉपी में लिखने छी अहाँ के। अहाँ लिख देबै जे फल्ला बाबू साहब 10 लाख लिया, चिल्ला चौधरी जी 20 लाख लिया, तऽ उ नहि भऽ जेतै? की प्रूफ यऽ कि हम अहाँ से पाइ लेने छी? आइए अहाँ पर हम विश्वास कऽ के यहाँ के आ, पाई के देली। छी हम अहाँके अखनी मौगी? अहाँ क्या गिल हम रहली, अहाँके हाँ? मौगी छी जे अहाँ हमरा पर विश्वास क्या करब? गिले छी अहाँ? निकलू। हाँ, कहैया। अभी के अभी पाई दो। ए, कहि दै छी पुलिस के सबूत बजा रखने देब हम छा कुछो जबरदस्ती जकरा पैसा लऽ के। देल, हाँ? सबूत कहाँ रखने छियै हम? आँय? बाप रे बा, देखी बुरेलको रुपया बुरेलको। पाइ हम लेबे नहीं करिए। आइ काल्हि के जमाना तेहन है, घोर कलयुग है, घोर कलयुग। केकरा पर तू विश्वास करा, भरोसा करबा? भेलै, चलै। रुपया लऽ ले, हम कर दे, कह जे मन हो से कर, की साबुत हो? रे हम तो कहलियै रुपया से रुपया कमेबै। हाँ। खाली रुपया दैत कमा गेलियै। लेने। ल न, ल कमा ले। आ जाओ बाबा, घर जाओ। जादे लोग जे है ना इंसान के खा जाइए। दैनिक से। एता बेटा बहु कोई नहीं, तोरा दोसर आदमी सब भगला, तू रुपया तू देखू, अच्छा, तू अंगना में रुपया हमरा लेने घुरै छै। अंगना में झगड़ा झंझट नहीं करू। लोग सोचते कि आय, सही में हम पाइ पैसा लेने देबो छलियै। कि हाँ नहि जाओ। देबो हमरा से? हाँ, कौन पाइ? आय, तू नहि दहो कौन पैसा? पाइ? अखन हमर से कॉपी कौन लिखने पाइ? छै से ओ पाइ। लिखने छी तऽ अपने मने। हे, हे। अपने मने? झूठ नहीं तखन से बाजू। जे तू मर नहीं तऽ गई। से नहि भोगब यहाँ। तोरे आय, भगाई। तो बोह भगवान। परदेश में रहैया, तुर्की में तखन से जे चलि भोग जाए। साँझ के जे हिसाब बही फेर चलबै कहि दै छी। तुर्की में चलि जाए। की सबूत हौ रे बोहक पता जे हम तोर पाइ नेने छियौ रे? निकल हमरा अंगना से, न तऽ जा। 112 के अखनी फोन करबौ, बुझली? सबूत देखा नहि जाइ छै। हमरा। रोक तू, 112 के फोन देख कर। ले, देख ले, देख ले, देखी देखी। भेजा वाला, देखी। हम जे रुपया मांगे तऽ कहे नहि, खल्ला ढुकि गेल, हमरा क्रिया खाय माथा पर हाथ दऽ कऽ देखी। बौआ, बहुत बड़ा गलती कऽ देलियै हम। हाँ, गलती किया का सबक है तोरा सबक। घोटिया के पाइ दऽ देलियै, आब सबके एको गो पाइ में जनै छी का। रे एको गो पाइ तोरा जनै छी। जखनी पाइ लै वाला मौगी मर्दाबा जानि जैतौ जे अपना घरबैया से चोरा नुका के सूद पर लगबै छै, ओकरे फायदा उठा लै छै मौगी मर्दाबा। हाँ। ओकरे फायदा। कर देलियै। आइ हाँ, आइ हमरा दुनू रुक, रुक, माय रुक। माय बेटा के रुक, जबरदस्ती पाइ मांगे के हम उपाय बता दै एतबे छियौ। नहि, जादे अगर रुपया भऽ गेला तऽ जमीन खरीदला तऽ चाहे सोना खरीदला, ताकि आगे भविष्य में काज देता, नहीं तऽ अकाउंट पर धऽला। दोसर कोई के जे देबा रुपया तऽ एनाहिते लऽ लेता, कहता कोन पैसा। सही बात। आ देबो करै छै तऽ स्टाम्प पेपर बना के दऽ, एहि दुआरे कि चमड़ा के जुबान है, ओ इंसान के पलटे देरी नहि लगै है। आ कहाँ दुन 112 के फोन कऽ देलकै। तऽ फोन कर दे, बात कलुआ कर, चल एहिठाम से। सुइद पर लै है तऽ ओकरा धऽ लै है पुलिस। चल रे सारा दुआ, चल केस कऽ दतो रे, केस कऽ दतो रे सारा दुआ, चल रे। जा। बाप रे, लाउ ना ये हिसाब। कथी कथी के हिस्सा? आइए बाप। कथी के हिस्सा? हाँ? दर्शक बंधु, भागन। देखलिए अपने सब आइ अपन पाइ दऽ के आ मारि खा रहलियै मौगी से। एहि मौगी से मारि खा रहलियै, बेटा से मारि खाइ छी, अपना बहू से मारि खा रहलियै, बुझली? तऽ एहन काज अपने सब भूलि कऽ नहि करब जे अपन दऽ कऽ बाबू बाबू कहब। देखलियै, उल्टा रे पाइयो लऽ लेलकै। आब 112 पर सेहो फोन कऽ देलकै जे बुढ़बाके धरा देबै, किएकि सूद पर पैसा लगबै है। आ हम तऽ मजबूर भऽ गेली, किएकि सूद लगानी अभी जे लोक लगबै छै, ई भेलै अहाँके कानून अपराधी चीज। जखने सरकारके पता लगतै तो तोरा अरेस्ट कऽ लेतै। ताहि जान बचाबै खातिर हम जे है सिलेंडर कऽ गेली, सिलेंडर कऽ गेली, बुझली? ताहि दुआरे अहाँसभ कहि रहल छी का जे हम काज केलहुँ ओ काज अपने सब नहि करब, जे लगानी भिरानी लगायब आ एहि तरहके बात करब, नहि तऽ अहूँ जे है आ नहि तऽ फँसि जायब का।